मधुबनीसँ एकटा अजगुत मामला सोझा आयल अछि। मामला ई जे एकटा महिला अपन सासुरमे अनशन पर बैसि गेली आ न्यायक लेल गुहारि कऽ रहल अछि। आखिर की छै ई पूरा मामला सएह एहि वीडियोमे कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब, हाल समाचारक संग हम छी राशि। 24 जुलाई अर्थात रवि दिन दोपहर मधुबनीक वार्ड नंबर 41 निवासी समाजवादी नेता राम सुदेश यादवक घर पर एकटा महिला अनशन पर बैस गेली। आरोप लगौलनि जे हुनकर विवाह समाजवादी पार्टीक नेताक पैघ पुत्र मनीष कुमार यादव सँ भेल अछि, मुदा हुनका अपन अधिकार नहि भेट रहल अछि। मौका पर पहुंचल शहर थानाक पुलिस एहि मामला पर नजर राखने अछि। जनतब दी जे महिला अपना संग भेल घटनाक जानकारी दऽ चुकल छथि आ समाजवादी पार्टीक नेता घर पर धरना देबाक लेल जिला मजिस्ट्रेट, पुलिस अधीक्षक आ संभागीय आयुक्तक आवेदन दऽ चुकल छथि। महिला आवेदन मे कहलनि जे साल 2018 मे हुनकर परिचय मनीष सँ वैवाहिक साइट पर भेल छल। से महिलाक गंभीर आरोप छै जे नेताक सुपुत्र विवाहक वचन दऽ कऽ ओकर शारीरिक शोषण करैत रहल। एहि क्रम मे वर्ष 2022 मे ओ गर्भवती भऽ गेल छलीह, मुदा मनीष जबरदस्ती हुनकर गर्भपात करा देलक। एकर बाद गर्भपातक मामला सँ बचय लेल आर्य समाज मंदिर हैदराबाद मे दुनू परिवारक सहमति सँ विवाह भेल। तकरा बाद महिला के सासुर पठा देल गेल। 1.5 मास सासुर मे रहलाक बाद ससुर राम सुदेश यादव, रोली देवी आ उमेश यादव महिलाक माय सँ 25 लाख दहेजक मांग करय लगलनि। जखन महिलाक माय द्वारा असमर्थता व्यक्त कयल गेल तऽ मनीषक परिवार लोक ओकर दोसर विवाह करबाक आ महिलाक मारबाक धमकी देबय लगलनि। ताहि डर सँ महिला अपन माय लग चलि गेल। अप्रैल 2023 मे जखन ओ अपन मायक संग सासुर आयल छलीह तऽ हुनका घर मे प्रवेश नहि देल गेल। आभूषण सेहो सासुर पक्ष द्वारा राखि लेल गेल। से अंत मे पीड़ित महिला थाना मे सासुर पक्षक खिलाफ प्राथमिकी दर्ज करौलनि। महिला दिस सँ दर्ज कयल गेल प्राथमिकी मे अनुमंडल न्यायिक मजिस्ट्रेट कोर्ट मे आरोपीक गिरफ्तारी लेल वारंट लागू भऽ गेल अछि। कोर्टक निर्देशक आलोक मे पुलिस कार्रवाई करत। ओतहि एहि संबंध मे राम सुदेश यादव कहलनि जे ई हमरा आ हमर परिवार के बदनाम करबाक साजिश अछि। महिलाक मोबाइलक जांच हेबाक चाही, एहिसँ षड्यंत्रकारीक पता चलत। सूत्रक अनुसार अक्टूबर 2022 मे मनीष अपन पत्नीक संबंध मे हैदराबाद फैमिली कोर्ट मे केस दर्ज करौने छल, जे चलि रहल अछि। ओहिमे मानहानिक सेहो जिक्र अछि। नेता कहलनि जे कोर्टक आदेशक इंतजार करबाक चाही। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछासँ सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।